जो ललता बौका जतबे छै ने ओतबे तोरा छोड़ि देबो। तऽ जेहने तू हमरा कंधा पर हाथ जे रखले ने, तोरा तऽ हाथ तोड़ि के आ भस्म नहि कऽ दितियौ, हमर नाम नहि लवली देबो। जो बक्सा लियो तोरा। अरे रे बा, सोनरपुर वाली केला कहने छी अहाँ? बोलू ना, कथी भेल? हमरा तो बुझाइए आब रास्ता पैरा चलाए मुश्किल हो गेल। फेर अहाँके के कथी कहलक? कहू ना। आने चली घरे कि ने तो वो सियारचन बुआ रास्ता में बैठल छल। हाँ। तो अहीं दिया पुछलिए जे भैया के देखलिए, तो हमरा कहे अपन मुंह देखबो से बढ़िया जाको फांसी लाग के मर जा। तो सुनता ओकरा बात लऽ के यहाँ कहने छी, कह न दियौ, कह न दियौ, कते लोग ताना मारतै। सुनू ना, आ नहीं शादी ब्याह करऽ चाहै छै तऽ कोनो तऽ उपाय करू, कते दिन एना बर्दाश्त करबै? अच्छा स्थिर रहू अहाँ, स्थिर रहू, नहीं कानू। आ शादी विवाह के बात जे कैलियै अहाँ आ धिया पुता के बात जे करै छी, तऽ आइ हम किछु सोचै छी कि आ नहीं कुछो सोचाया ना, आ नहीं कुछो फुराया तो चलू दुनू प्राणी जाइ छी कोनो इंडा में डूब के मर जाइ छी। कहि दै छी, एहन बात नहि बोलू, कैला मरब ये? देखियौ, जिंदगी बहुते बड़का है, कतौ न कतौ गुजारा कऽ लेब, लेकिन अहाँ एना मन छोट नहि करू। आ कहली ना कि हम सोचै छी, तऽ आइ हम सोचै छी, बुझली ना? स्थिर रहू अहाँ। ठीक है, अहाँके हम बात बुझि गेली, लेकिन कोनो न कोनो चीज सोचू, नहीं तऽ आब हम नहीं बर्दाश्त कर सकै छी। ठीक है, अहाँ करनाइ बंद करू, हम सोचै छी। उठू उठू, चलू चलू चलू, छोड़ू छोड़ू ओ बात सब, चलू। आ यो छौड़ा, ई तऽ आओर हमरा पेड़ के धऽ देने यऽ, पेड़ के ओते समझलियै रे बौआ, ओहिना हरेक दुख रामा कटोरा सुनेलियै, आ तब ई बकरी सब कम से कम चरबऽ जाइ छलै, ओहो दू तीन टा एहि टोल के जे है ने उ चक्का सब, उ चक्का सब जे ने कतऽ बौआइत रहै, जेना बाप बाप डिरिया है बकरी। आ कहलियै एतै तऽ चले थे, लेकिन सौसरी के कोनो अता पता नहि है, कतऽ है नहि है, की करू नहि करू, अपने लऽ जाउ, अपना लऽ जाइ छियै तते दौड़बैत रहैए ई बकरी सब। एकटा बूढ़ भेली, शरीर नहि काम करैत रहैए। आँय आब नहि एतै, अपना नहि लऽ जायल हेतै तऽ कमसँ कम जाइ छी पत्तो तोड़ि कऽ लाबि देबै, पत्तो खा कऽ तऽ कमसँ कम एकरा सब मुँह बन्द केने रहतै ने। हौ बाबा, तू ओतऽ छह? ए जरनी गै। जरनी नहि बाबा, मरनी, हमर नाम मरनी छियै। ए ए कथी भेलो? बाबा कथी अथी सुन न, उ रूपचन छ न, उ रूपचन भैया। हाँ, कथी भेलै रूपचन के? रूपचन के कथी भेलै? हाँ, उ रूपचन भैया छ न, लवली जरे बात करै छलो। के? लवली जरे। बेठुआ के कनिया जरे गै? हाँ। गौ बागे बागे, कतै कतै छौड़ा? उ टाल लग। चल चल तो उठ चल है। हाँ। बात करते रहा है। हाँ, हम देखलियै। अब की करते नहीं करते कोनो ठेकान नहीं। बेटी सब पोरा सब लऽ लऽ जाइ छै, जेनाकि अपने पोरा रहते ने घीच घीच के लऽ जाइ छै, आ कहे जाइ छी तऽ हौ एतबा तऽ ले लिअ ह। रे होशियार चन। बाप रे बा, रे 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 कुपातर, भोर खन के तोहर घर वाली हमरा जतरा खराब करिया, आ बेरिया खन के तू हमर जतरा। अब्बा रे सार, कथी बुझी तू रे सार? तू हमरा के छे? हमरा घर के के छे तू? हे, हाथ उठा रहल छै, ठीक नहीं हेतौ बुआ, हम कह दै छियौ। रे सार, तोरा बुते होतु कथी रे? तू छे मदबा के बेटा, फरिया सब किनके फरियो तक किनका तोरा सन सन बझिनिया आ निपुतरिया हा से के फरिया रे? रे देख ले अब्बा आओ, अब्बा मर गए, मर गए अब्बा, बचा बचा, ओ तो लोग सब। रे सार, रे सार, हमरा कुछो कहते तो हम बर्दाश्त कर लेती सर। टूट गेल करे दा। सार, कते बुझती तू? कते बुझती तू? एते भारी भारी बात, एते भारी भारी बात तू हमरा कन्या के कहबे? देखी त जाके सार, हमर कन्या, हमर कन्या भोकासी पड़ के कनी सार। बाओ बाओ, नहीं कहबो सार, मुंह संभाल के। आज के बाद हमरा परिवार के तू कुछो कह देला सार, तो सीधे मार देबो, मार देबो सार। नहीं कहबो, गोर लगे छियो। अब अब ओते ओते तार सब तोड़ देलक। बाबा सार निपुत्रिया जो सार ये नहीं जे सार तोर दुष्ट मन रहतो तो कहियो संतान के मुंह नहीं देखबे, कहियो तोरा दिया पुता न हो तोरा सार के न गदया के मार मारलक हो बाबा बा सार ये न छाती पर बैठल चाल के बुझाए चला छाती करे के भऽ गेल बुझाए एक्सरे तेक्सरे कराबऽ पड़तै आ बाबा। दीवाना है ये मन क्यों पागल है धड़कन क्यों तुझ पे मुझे प्यार आया है। रुक चल ओ बाबा पोता हो तती भेला पोता अरे पोता पहिले बात तू एना तैला हमरा धेले था हो। ठीक छै ने ठीक छै ने। हम ठीक छी, हमरा दू बेर धारा फिरल गए। अरे झाड़ा फिरे वाला बात नहीं रे, झाड़ा फिरे केकरा जे केकरा जे हंसी मजाक करे छली तू। दे थौली तू हमरा धरे तो हा एलियो कथी हम तोरा देखलिए नहीं हो बाबा हम तो तू नहीं देलियो। अरे बेटा अरे पोता रे पोता तू नहीं बुझे छी रे, जेकरा जे तू बात करे छला ने लवली भौजी दने। अरे नाम नहीं लेना नाम नहीं लेना वकार। दे थोड़ी दे हम तती तरी थेले ओकरा दने बात कर के गए। हम कथियो नहीं सुनलिए लेकिन तू बात करे छली। हे थोड़ी गई बात कर लेली तो कथी हम पहाड़ तोड़ देलियो हां। कैला बात करे छली त कोइला बात कर दे खाली घर में आग लगबा वाला काम कर लियो। ए ए पोता तू नहीं बुझबी बाबा हम तत्तू नहीं हम माय तो दिया था तो हम तत्तू नहीं तहले ओइ मोदी से दियो। हम बुझलिए लेकिन खाली हे ओइ मोदी दियो बहुत जका मुंह लगे थेले भौजी के। अच्छे हाँ बात है तू नहीं बुझबी ओकरा बारे में तोरा कुछो बुझल नहीं हो रे पोता। चल तू घर हां चल तोरा घरे समझाबै छियौ। दे थोड़ी हमरा धरे नहीं जाबे भाग ले भाग ले जो भगाबो नहीं तला। जो मनी तू जो तू जो अपन काम में हदरे हे देखी हे मारबो एते लात के नहीं कैला ओकरा मारबी सौसरी दिमाग नहीं हो कहिया तोरा दिमाग हेतौ हमरा हिपी देखबै यो है 12 वर्ष के भ गेला कहिया तोरा दिमाग हेतौ 36 के देखबी हे ये दिउ देखबै तो कह हे गे मती कैला ओकरा ले कहै छी जब बुझै छी अब ढंगा है जो न देखै छी दूता मारबो दूता ने थौली चल चल। ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय जय महाकाल जय महाकाल जय मूर्ति लोक के देवता प्रकट हो ओम नमः शिवाय जय महाकाल जय महाकाल ओम नमः शिवाय जय महाकाल जय महाकाल। आज तक हमर शक्ति कि कोई नहीं दुरुपयोग कर सकल के या और नहीं कर सकते। जकरा हम वचन दै छियै या आशीर्वाद दै छियै ओकर काम 100% रहै छै। यही चोरी में कहल कि जे तांत्रिक बाबा रहै छी कतौ नहीं देखै छियै। एना करू ने चलू ने कुछ दिन औरो अगाडि देखै छियै। उम्हर ज्यादा अथी रहै है उम्हरे चलू तो भऽ सकिए वही तांत्रिक बाबा सब जंगल में रहै छै कि पूरे एकांत में रहै छै, भऽ सके उम्हर ओकर विश्राम होती हुनकर। चलू ना चलू। ये कथी भेल देखाइए भैया कुछो भैया देखाइए भैया केरा के गाछ ले। हाँ हाँ ये बबे बुझाइए। आओ तो स्थिर से। ओम भक भक जय महाकाल जय महाकाल ओम नमः शिवाय। बाबा बाबा प्रणाम। खुश रहो बच्चा। बाबा हमारी परिवार है आ बड़ कष्ट में हम सब जीवन जी रहल छी बाबा। संतान एगो भेलो रहे मुदा ऊपर वाला छीन लेलकै। अपने तो अंतर्यामी छी बाबा, सारा चीज अपने जानते हैबे। अच्छा तोरा ई समस्या छौ लेकिन ई बड़ी उलझायल समस्या छौ। उलझायल समस्या बाबा कहथी उलझायल समस्या की किछु समझ में नहीं अलै बाबा अपने कहली से बात। हाँ उलझन छौ, मुदा तोरा दुनू में कोनो खराबी नहीं छौ। तोरा कोख में बच्चा तो होइ छौ, लेकिन टीका नहीं दै छौ। बाबा जे बात है साफ साफ कहू ना, टीका नहीं दै है बच्चा होई हम कुछो नहीं बुझै छियै। हाँ बाबा खोल के कहू, हमरा सबके बड़ पीड़ा में छी हम दुनू प्राणी बाबा। हाँ तोरे गांव के एकटा महिला छौ जेकर नजर बहुत कड़ा छै, उहे एकरा पर नजर लगा देने। लेकिन तू सब चिंता नहीं कर, हमरा पास आबि गेल छै ने, सब कल्याण हेतौ। तोरा घरो के कल्याण हेतौ आ तोरा कनियो के कल्याण हेतौ। जय महाकाल। एकटा बात सुन। जी बाबा। एकटा गुलाब के फूल कतौ से ला और ओकरा साँझ खन पानी में धा दे। जी बाबा। आ भोर खन के ओ पानी तो अपना कनिया के कहे पिएला। और जे विभूत हम दऽ रहल छियौ, सुतऽ से पहले तो अपना कनिया के कहियै सौंसे शरीर में लगा लेबे के लेल, सब कल्याण हेतौ। जय महाकाल। जी बाबा हेतै, अपने जेना जेना कहबै हम तेना तेना करबै। लिअ ले ई विभूत धर, लेकिन 7 दिन तक। 7 दिन लगबऽ पड़तै बाबा। 7 दिन लगबऽ पड़तै आ 7 दिन तक उ गुलाब जल के पानी पिए पड़तै। होतै बाबा। जो कल्याण होतो, खुश रह खुश रह। जय महाकाल। जय महाकाल। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। जय महाकाल। सबके कल्याण हो, सब खुशी रहो।